रक्षाबंधन के दिन है, भाई बहन के पर्व है। लिया, आउ आउ, लऽ लिया, राखी लऽ लिया। फुसकी बाजार में अहाँ सबके स्वागत अछि। आबू आबू आबू। आउ, अरे आउ, एक पर आउ। एक रंग बिरंग के राखी, राखी। जेहन खोजबै तेहन। सावन में पहिरे ला चूड़ी लिया, रक्षाबंधन के दिन पहिरब, भाई के देखायब, झमकायब। हाँ, हाँ, आउ आउ, आउ, राखी लऽ आउ। लिया। अगरबत्ती सेहो है, माचिस सेहो है, लऽ लिया। आ फूल से सजायल डलिया सेहो है। आउ आउ आउ, सब कुछ एके दुकान पर भेट जायत। फूल लिया, अगरबत्ती लिया, सलाई लिया, चूड़ी लिया, राखी लिया, आ ई थारी सेहो लिया आरती उतारे वाला। सब एके दुकान में। आओ, फुसकी बाजार में स्वागत है। आओ आओ, आबे जा जाओ। आउ आउ आउ। ये रक्षाबंधन सबसे बड़ा त्योहार है, ये रक्षाबंधन सबसे बड़ा त्योहार है। बनवा लो राखी बहना का इसी में प्यार है। बहना लो राखी बहना का इसी में प्यार है। आबे जा जो। आओ ना, आबे जा आओ ना। जाओ, आबे जा आओ ना जाओ। दीदी सब, आओ ना, एक से एक राखी है, आओ अरे ना। रास्ते के माल सस्ते में, आबे जा जाओ, आबे जा जाओ। कम रुपया फुसकी वाला बाजार सस्ता, में महंगा सब। एहन दुकान कतौ ने भेटत जेहन हमर दुकान के सामान है। आबे जा जाओ, आबे जा जाओ। राखी लऽ लिया, एक पर एक वेराइटी है, जेहन खोजबै तेहन मन पसंद। आबू आबू, ई दुकान छोड़ के अगर कतौ जेबै तऽ बड़ा पछतेबै। अरे फुसकी बाजार में। हाँ। राखी केना दै छह? राखी? हाँ। बौआ, 20 रुपया दै छियै। एते महंगा देबह? ए, महंगा नहीं है, सस्ते दऽ रहल छियै। अरे पूरा बाजार में, फुसकी बाजार में एते सस्ता कोई नहीं दऽ रहल। तब ने देखै छी कुछो है, सबटा बिक गेल, आब जे है इहे पाँच सब दस बचल है। रुपया में दै छलै। ए, 5-10 रुपया के महंगा जमाना भेलै है। बौआ, हर महंगाई साल देखै छी कहाँ से कहाँ चलि गेलै। पेट्रोल देखी, 100 रुपया के पार भऽ गेलै आ तेल देखी, करुआ तेल 200 रुपया लीटर दै है। 10 आँय? रुपया देबह तब लेबह। नहीं बा, 20 रुपया देबो, कोन पसंद करबा ले। अरे बौआ, पहिले तऽ तोर बहिन आबै छलो। आब हमही आबै छियै, बहिन नहि आबै। अच्छा अच्छा, बहिन होते काम काज में ले। हाँ, कहले होते। ले ले, कोन राखी लेबा? पसंद कर, पसंद कर बौआ, पसंद कर। एक पर एक है, देखी ना, जे ले बस। ई वाला दऽ दह। ई वाला लेबही? देखी कते नीक राखी है, ले। तऽ 20 रुपया के है। हाँ, तऽ 20 रुपया वाला कहलियै पहिले। है, 10 रुपया में दह ने। है, 20 रुपया में मोल मोले कैला करै छै? 20 रुपया ले। ले बौआ। ला पाइ ला। दह। ठीक है, राख। जाइ राख, छियौ राख। तऽ। ठीक। हाँ, ठीक जा। है, जाओ जाओ, आबे जाय जाओ, आबे जाय जाओ। अरे एक पर एक राखी है, आबे जाय जाओ, आबे जाय जाओ। कतऽ रहि गेलै सबसे ने जान। ये राखी बंधन है ऐसा, ये राखी बंधन है ऐसा, ये राखी बंधन है ऐसा, ये राखी बंधन है ऐसा। जैसे धरती और गगन का, जैसे सूरज और किरण का, ये राखी बंधन है ऐसा, ये राखी बंधन है ऐसा, ये राखी बंधन है राखी केना ऐसा। दै छो? आँय? राखी केना दै छो? अरे राखी सब रंग के है, जे जेहन राखी लेबी तेहन दाम है। एकर केना केना दाम छ? एकर 20 रुपया दाम है। ई केना दै छो? एकर 25 रुपया दाम है। एहो, एते महग राखी दै छो? हमरा गाँव में बाप 5 रे बाप। रुपया में बेचै छै। 5 रुपया वाला जमाना गेलै। 5 रुपया वाला पहिले फूल वाला आबै छलै नहि रहे, फूल वाला, चमकी वाला। ओ चमकी वाला जे ओकरा धिया पुता अथी करे। नोच दै छलै तुरन्ते। आ सिलेट ई पर हाँ। मिटा दे। आ ई जे राखी है तऽ 6 महीना साल भरि तक हाथ में टिकै है। से में एहने राखी छलै, भोरे बेच के गेलै रह, हमसब तखन नहि रहियै घर पर, एहन भइए दीदी नहि रहै। सके है। जमाना कहाँ से कहाँ गेलै, महंगाई बढ़ल जाइ है। हमरा सबके लबे पड़े है कते दूर से, भाड़ा किराया लगै है, तब जाके 2 रुपया 4 रुपया बचै है। 5 एगो पर रुपया 2 में नहि रुपया। देबहो? नहि, 5 रुपया में नहि देबो। देखी महंगाई केहन कतऽ से कतऽ लोग चलि न समझै छै, देखै छी, कहै छै लुटै छै दो ना। पाइ। हे, बता भऽ गेल हन। से में एहने राखी एते तऽ दऽ कऽ महंगाई भऽ गेलै। कतब केहन समय एलै, सब कुछ महगा भेलै। केहन समय एलै, सब कुछ महगा भेलै। किया हो रामा, कन विधि जिनगी बितायब रे। वाला बड पसंद है, दो दे ना। बउआ पसंद हो त ले ना, हम ई। कहाँ तोरा मना कर अपना दुकान से एगो कोनो लेबै ग्राहक के जाए एकेगो ना लेबै? नहीं, दू गो लेबै, 10 रुपया ले ना। नहीं नहीं नहीं, 10 बाप रुपया घाटा लाग जेतै बौआ। दो ना। नहीं। नहीं बउआ, नहीं देबौ। लैके हो त ले, नहीं लेके ई तो बड़ा छोड़ जिद दे। करै छै ना, जो जो तोरा बुझलो राखी लेबे के मन न होगा जो। लैके मन, जकरा लैके मन रहे त अपने आप हाँ। पैसा लऽ के आबे दऽ के जाई। है कहलियो ना एक बार जे हैया। दोनो दोनो कहले छै 20 रुपया में राखी होइ छै, लाबे में 10 रुपया में। निकालू। है, गाँव घाट तखनी के से अहाँ बच्चा पसंद दो ना। करै छी कर पसंदे नहि होय एकोटा चूड़ी। कोन चूड़ी लेबै लिअ ना, सब वेराइटी के। मोती के उड़ा देलकै। आ दो ना हो, लेट हो है, गया। 5 रुपया में मिले, जाओ यहाँ से, जो जो देखी ना दोसर सबटा के मोती उड़ा देलकै जोड़ चो जोड़ के। दो हाँ, ना। एने जो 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 यहाँ से जो। ई वाला पसंद या ओइ में एगो ए ओइ में से एगो दो दे, पाय एगो है नहीं वाला पसंद है। है, अहाँ पसंद करू ना चूड़ी। सुनू ने, तखनी से देख देख देखने जाइ छी आ छोड़ने जाइ छी। ई पीरा जो वाला ना, चूड़ी। दो ना। 10 रुपया और लेके आना। जो बाप रे ने मार। सबसे जे महंगा पाँच चूड़ी रुपया छै दै से ओतऽ निकालो ने। गाँव में 5 हाँ तो जो रुपया ना दै ला छै लिया कि गाँव में 5 रुपये, जो ना जो ना। हाँ, अभी सुनू ने, ग्राहक के आरे ज्यादा बहस नहीं करते तो भगा नहीं है एकरा। थेतरो से थेतर है एते दूर से एलहुँ, सबसे महंगा वाला ओना ही चूड़ी की? निकालो ने। अरे सब महंगे है, 300 के है, 400 के है, 500 के है। अयली ई देखा दियो। 500। सब देखा दियो। देखियो ई 500 के भेले चूड़ी लहठी। पूरा है? हाथ रहत भरल। पाइ हो है ना तो कथी ला हाथ लगबै छै, जो ना तऽ। हाँ, दो ना, ई पाइ नहि नहि लेबै। छै तऽ खपता छै की? सुनू ने, दुल्हन वाला चूड़ी निकालो ने। देखही रे, बूढ़ भेल जाय दुल्हन वाला चूड़ी लेते हाय, है। एहन बात की बात? बुढ़ारी में दुल्हन वाला लोग चूड़ी पहने है। हाँ, हमे जे पहनबै ने ओ चूड़ी तऽ हमरा सोहाग राति के जे छै से याद आबि जेतै। चूड़ी पहनबी तऽ भाई के देखेबी कि सैं के जबी देखबे ले हैं? केहन बात करै छी? देखी बूढ़ भेल जाय नाक लागे रे, तोरा कहलियो तऽ बात केना सब राखी के छूले है का दो धऽ देबऽ ना हो। है, ई चूड़ी नहि चिकन छै, दोसर चूड़ी लाब। ए लइके हाथ लिया जादे ना नखरा नहीं कर चूसा ना कर हौ चूड़ी के। सुन ने, तखनी से छूने जाए सब पानी के उघारने जाए है कन स्केच साई लगने जाए सब दुलरी चूड़ी में। सुन ने, साई दुलरी वाला सब निकाल ने। दुलरी वाला चूड़ी है। राखू चूड़ी हमा नहीं बेचे के राखू। ओ हो, एगो राखी दे ने। देखी रे रे, कबाड़ियो वाला सब भिखारियो सब राखी बंधन बन्हेते रे। अय्या रे। हैं? देखी ता है, पाई हो पाई हो हैं? पाई नहीं है। तो पाई नहीं हो तो कहाँ से राखी फ्री में की फ्रीए बता देबो? बना देतै राखी। ये तो खराती बटा रहल है, सरकारी के गोदाम है की? एगो हैं? दादा के ना हमरा बहिन के ए, शौक चल, है चल, से चल। भाय के हाथ में राखी बांध। हाँ। भिखारियो सब राखी बंधन ना, बनेते। ई दुकान के समझ लगे कचरा उठा के हम हाँ। झोला में रख ली। रक्षा बंधन मनेते। सुन ना, सब कोई भाई के राखी बांधे छै ना, तो हमरो मन होइया कि अपना भाई के राखी बांधी। बाप रे बाप। एगो छोटका वाला दो नहीं तो। है अच्छा। छोटका वाला, छोटका वाला के दाम है 20 रुपया, छोटका वाला दै छै जो कोनो दूभी बांध दिए हाथ में। हाँ। दादा के ना हमरा बहिन के शौक है कन तो दादा के ना। मुंह रे के पाई हो पाई हैं रुपया हो। मांगे पाई नहीं है। जो देखी कर कबाड़ी चुन के जो भिख मंगा भिखारी दादा ना, ना। तोरा तो ओते राखी में से आरो राखी। हाय ज्यादा अथी नहीं कर कह देलियो। दादा तोरा कहलियो ना दुकानदार से भाग लाइए से। दो देबो हैं? पैसा ठीक। तोरा देखते दे बड़े भिखारी कबाड़ी वाला हमार दुकान तर खड़ा है तो कोई ग्राहक जुटा था हैं? निकल यहाँ से। एकरा बुझाए ना ने हो रुपया है ये नहीं है, चल आबे अथी कर, चल जो यहाँ से निकल यहाँ से। रक्षा बंधन मनबे पेट में रुपया नहीं, रक्षा बंधन मनबै। एक तो हमरा बोहनी ना भेल पर भिखमंगा सब चल होइया। दाय बाबा जी के प्रसादी दा बता। तोरा कहने चलियो ना नहीं जो देखी मार के भगवान। आइ राखी बंधन में तोरा राखी नहीं बांध रहल छियै। के छी अहाँ आ किया कानि रहल छी? हम सब कबाड़ी वाली छी, कबाड़ी बेचै छी। कबाड़ी दुनू आदमी बेचै छियै? दुनू भाय बहिन छियै? देखी तऽ कथी ला तू जगह ठेल देली दुनू के रे, बड़ा ठेल देली। यहाँ खराती ने बटाई है, पहले पूछी ना भाई बहन है तो कथी ला कौन है से ना पूछी ही बात कर दे, पूछी ना कथी ला कौन है। कथी ला कोने छियै अहाँ सब? राखी मांगे आयल छलियै तऽ नहीं मान देलखिन तैला। देखी देख राखिए दुआरे ना कोने है। तो तू खरीद दे ना, तोरा पास रुपया हो ना ज्यादा हमदर्दी हो तो खरीद दे ना राखी। है जे राखी पसंद है से दी। पाई के देते? ते पाई हम देबो हम। तू देबही ना पाई? हाँ। ले दाई लू लू। क्या को दो दिए बता? लू राखी। क्या को दिए बता ना? क्या गो लेब राखी? एगो। दी एकटा दी। 20 रुपया दही तू तो निकाल के ई ले ना पैसा, कोन दिक्कत है रे? अगरबत्तियों सलाई ले तो थारियो ले तो। छोड़ ना उ सब कथी देते। इसे समझो ना रेशम की डोर भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रेशम की डोर भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। भैया मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो